मैथिलीके सब अनुरागी स्नेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना मैथिलीक स्नेही चैनलके माध्यमसँ अहाँ सभक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई साहित्यिक यात्रा छै, एहि साहित्यिक यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके कालजयी रचनाकार श्री राजकमल चौधरी जी। हिनकर सब रचना अहाँ सबके नीक लगैए तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना। रचनासँ पहिले ई कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर, सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ दियौ। सब्सक्राइब केलासँ ई हैत जे जखने हम कोनो नव वीडियो रखबै तऽ अहाँ सबके सहज ढङ्गसँ ओ सब वीडियो उपलब्ध भऽ जायत। तऽ बेस लेल जाउ आजुक ई कथा। कथा सुनलाके पश्चात समय रहतै तऽ आओर गपशप हेतै। लेल जाउ आजुक ई कथा। कथाके शीर्षक छियै कोपर। भगवती थान लग ओ चाहक छोट छिन दोकान गाम भरिक सब कथा पिहानीके केन्द्र रहए। गाममे छलहुँ, नौकरी छूटि गेल छलए। नित भोरगरे उठि ओहि दोकानपर जाइत छलहुँ। चाहक अमल छल, गप्पो सुनबाक लोभ। दोकानके मालिक दोकानके जे मालिक छल से ओ बड़ा उदार दिलके लोक छल। बात ओकरासँ लिअ गप्पक लपक लप। ओकर नाम छलै बिपैत। उधार नाम ओकर बिपैत छलै, ओहि दोकानदारक नाम बिपैत छलै। सब ओकरा बिपतिया बिपतिया कहै छलै। तऽ ओ गप दैमे खूब ओ जे छै से माहिर छल, तैँ लए कऽ ओकरा दोकानपर मे भीड़ बेसी रहै छलै। परसू भोरे अड्डापर गेलहुँ तऽ बिपैत गर्दभ कण्ठे स्वागत केलक, आउ आउ फूल बाबू, एखने पत्ती छोड़ने छी। ई विपरीत भारी फुसिया महागप्पी, कलकत्ताके दंगासँ लगाइत जर्मनक लड़ाइ धरि कंठस्थे रहैत छलैक ओकरा। चाहमे भने चीनी नहि दैक भोरमे, मुदा लपक लप चीनी। मुँहमे जेना सदिखन लड्डुए झरैत हो। दोकानक बाहर बेंचपर बैसल रहैत पढ़ुआ कक्का मध्यमा धरि पढ़ल निर्विष्ट व्यक्ति, पचासम तेसरे टपला, बजला, दिनकर भाइ, ई छौड़ी गामक इज्जत लऽ लेलकै। दिनकर भाइ, ई छौड़ी गामक इज्जत लऽ लेलकै। हमरो जिज्ञासा बढ़ल, एहन कोन नव गप भेलै यौ जे हम नहि बुझलियै? कोन छौड़ी थिक यौ, की केलकै यौ? दिनकर भाइ कहलथिन, यौ औ यार, हम तऽ पहिने बनौली बालीसँ कहने छलियनि जे बेटीके सम्हारि कऽ राखू, नहि तऽ नाक कान सब कटा देत। विपतिया हमरो दिस चाहक खरकट्टल मेलछा पचकल गिलास बढ़बैत आ गपके छिड़ियाबैत बाजल, मालिक, हम की बाजू? मालिक, हम की बाजू? ब्राह्मणके कनियाँ हथिन, जे करथिन से अच्छे कहौतै, मुदा है ई बड़ी अधला बात। हमनीके जातमे एहन होइतै तऽ छौड़ीके लेने नेने कुट्टी कुट्टी काटिके बुआरी खाल धारमे भसा दितियै। अइसनो भेलैए, ने जातिक विचार ने कर्मक ठेकाना। आ एतबे भऽ गप समाप्त नहि भेल। जासूस राज ब्लैकक नवका पुस्तक ब्लैक मुम्बई बम्बईके काँख तर झपने गामक अलिखित समाचार पत्रक अवैतनिक पत्रकार सम्पादक भोला मास्टर पहुँचला। पहिने कहलथिन जे विपहैत एक गिलास उधारी चाह हमरो देल जाउ। तखन पढ़ुआ कका लग बैसैत बजला, पंच लोकनि सुनैत जाउ, बनौली बालीके बेटी चमेला कुमारि कुमारि चमेला कुमारी रातिमे अपन नुआ फट्टा लऽ मायके कपार फोड़ि आ कम्पाउण्डरक बासापर चलि गेल। दोकानपर बैसल सभ व्यक्तिके मुँहसँ एके बेर भरल, आँय, ई की भए गेल यौ? हँ, सएह भेल। अपन गाँवमे अपन गपसँ अपनहि रस लैत भोला मास्टर आगू कहलथिन, बाप रे बाप तऽ भरि जनम बाप तऽ भरि जनम अहाँके इएह सब वृत्तिमे लागल रहै छलै। बापो कोनो होशगर तऽ रहै नहि। एहि सबमे लागल रहै छलै आ बेटी ओहि सरबाके घरमे जाकऽ बैसि गेल छथिन। फूल बाबू, अहाँ गुम किए छी? अहाँ तऽ देश विदेश घुमल फिरल छी, अहीँ कहू जे कोनो गाममे एना भेलै यौ? हमरा तऽ हँसी लागि गेल। चमेलाके जन्मक बरख तीनिएक पछाति बनौली बाली विधवा भऽ गेली। आइ चमेलाके ई 19म बरख छनि। तार सन पैघ भऽ गेल छथि चमेला। नित्य साँझ खन भगवती थान दीप जरबैत जाइत छथि। लगेमे अस्पताल आ अस्पतालमे भुवनेश्वर लाल दास सरकारी कम्पाउण्डर। भुवनोके बियाह नहि भेल अछि। देखै सुनैमे फरिचगर चमेला तऽ माधवी लत्ती, कोनो आमक गाछ भेटल ताकए आ तखन तऽ भुवन आ चमेला, चमेला आ भुवन। जातिक भुवन कैश रहए, चमेलाके माथ दर्द करऽ लगलनि तऽ अस्पतालसँ दबाइ अनैत। कम्पाउण्डरके कागजी नेबोके काज होइन तऽ बनौलीवालीसँ माँगि अनैत। कहबाक अर्थ एतबे जे माधवी लताके आमक गाछ गाछक सौजन्य भेट गेल छलनि। चमेला चुप्पे चुप अन्हरिया रातिमे उठि उठि कऽ भुवनक डेरामे जाय लगली। बनौली बालीके बेटीके ई लीला की जानऽ गेलथिन। गामक दू चारिटा छौड़ा देखलकनि, गप पसरऽ लागल। बनौली बाली सेहो सुनलनि, मुदा ओ तऽ चमेलाके अपने ओछाओनपर सुतबैत छथि। विचारलनि जे ई सभटा बसात ओही भोलबा मास्टरक उड़ायल थिक। से अपन आङनमे बैसि ओ भोलबा मास्टरके पचासो ढाकी गड़ी गरियौलनि। कपार, छाती आ धरतीपर हाथ पटकि पटकि कऽ विभिन्न प्रकारक मुद्रा बना कऽ बनौली बाली भरि पोख मन्त्रोच्चारण कयलनि, यानि खूब गरियेलनि। एकर फल ई भेल जे लोक बुझलक जे बनौली बाली सभ गप जनैत छथि आ हिनके विचारसँ ई सभ भऽ रहल छै। तैँ सभ चुप भऽ गेल। जखन माइएके मोन तऽ बेटी चिनवारेपर सुतए, हमरा सभ की कऽ सकै छी? किछु कऽ सकै छियै? किछु नहि कऽ सकै छियै। किन्तु पढ़ुआ काका बड़ उत्सुक, बड़ विह्वल। अपनो आङनमे चारि चारिटा पूर्ण पूर्ण वयसा कुमारि छनि। 4 वर्षसँ सौराठ सभासँ घुमि अबैत छथि, कतहु बड़े अदला, कतहु जैतुक बेसी। से पढ़ुआ काका बड़ चिन्तित जे किछु हेबाक चाही। सौंसे गाममे हलबली पैसि गेल। भरि भरि उखड़ा इएह चर्चा चर्चा रामशाला पर, गोसाउन थानमे, रमना पानवला के ओतऽ, विपतियाके दोकान पर सदति काल एकरे कनफुसकी। मुदा दुर्गा, काली, बगलामुखी साक्षात अवतार बनौली वाली सँ ई सब कहबाक साहस ककरो नहि होइ। डायरेक्ट केओ नहि कहि सक कहि पबै छलै। एतबा गप सुनि रमना दोकान पर 2 खिल्ली कलकतिया पान खाके गाम दिस विदा भऽ गेलहुँ। वैदिक इनार सँ एकटा छौड़ी पानि भरि रहल छल। घुमि कऽ हमरा दिस देख देखऽ लागल। ठोर पर मुस्की, गोल गोल बाँहि पर सँ नीचाँ खसल आँचर, अस्त व्यस्त आँचर, लाज लता सन्देह। हम विद्यापतिक एकटा आखर गाबऽ लगलहुँ, सुन्नरी तोही कसि डेरासी। मुदा ओ हमर भाव व्यंजना के निर्विकार भऽ पानि भरि डोरी समेट घैल डाँड़पर राखि विदा भऽ गेल। पछोड़ धेने हमहूँ दूर तक गेलहुँ। अन्तिम चरण समाप्त कयल, हरिण नयन भय स्वर भय कोकिल गति भय गज बनवासे। एहि आखर पर ओ अनायास पाछाँ फिर भबाके हँसल, हँसऽ लागल। फेर दौगके अपना अङ्गना पर आ गेल। हमहूँ अपन खरिहान दिस चलि गेलहुँ। ओतहि कनी काल धरि तमाकू खाइत रहलहुँ आ अखबार पढ़ैत रहलहुँ। 9:30 बाजि गेल। स्नान करऽके लेल मनुआ स्नान करैके लेल हमर जे एकटा सङ्गी छल से हमरा कहलक जे चल सङ्गी आइ धारमे स्नान करी। से रस्तामे बड़ प्रियगर मुँह सोझाँमे चमकि उठल। धार जे जाइ छलहुँ नहाइके लेल, सुशीला नहुए नहुए थालमे गोरका माजल पएर रखैत लाजक खोलमे यौवनक तरुआरि नुकौने चलल चलल आबैत छल सुशीला। हम सिपहिया डेग धऽ कऽ धऽ कऽ लग अयलहुँ। सुशीला किछुओ बाजल नहि, ने हँसली ने मुस्कुरेली आ अपना रस्ता पर आँखि नीचा खसौने चलि गेली। हम सुशीलासँ के आगू आबि कऽ गाबऽ लगलहुँ। जुलुम करै छी यै बीड़ी पीबै छी डोलीमे आ आगि लगेलहुँ चोलीमे ना। ई सुनि आगू पाछू ताकि सुशीला ओतऽसँ घुमि गेल, ठाढ़ि भऽ गेल जेना चोटायल सर्पनी हो। भाँव घोकचाके बाजल, धिक्कार छौ तोरा, तोरा धिक्कार छौ। सुनिकऽ सकदम भऽ गेलहुँ हम। केहन धिक्कार, किएक आँय? मुदा सुशीला ओही भावसँ ओही स्वरमे कहलक, नमरी मोगिया छँ तू सब, नमरी मोगिया छँ तू सब। कने काल चुप्पे रहि नहुएँसँ हम पुछलियै, किएक, की भेल छैक? ओ बाजल, कात अब कात आ तऽ एम्हर। आ वैदिक इनारक अढ़मे लऽ जाके कहलक जे भुवनेश्वर कम्पाउण्डरक बासामे सौंसे गामक लोक उमटल छै। चमेलिया भीतरीसँ केबाड़ बन्द केने छै आ भुवनक कपार बनौनी बाली फोड़ि देलथिन। आइ किछु भऽ कऽ अवश्ये रहतै। आ अन्तमे आँखिसँ झरझर नोर खसबैत सुशीला बाजल, काल्हि भरि दिन चमेलिया हमरा लग कनैत रहल। 19-20 वर्षक छै, मोन सम्हारमे नहि रहलैक। हम बाउ तोरे लग लग जाइत छलहुँ। तोँ गाँवमे सबसँ बेसी पढ़ल लिखल छेँ, अंग्रेजिया पण्डित छेँ, आब तोँही कह आब की हेतै? हम बजलहुँ, सुशील, गामक लोक तेहन पाखण्डी अछि जे हमरा ई गप सहल नहि जायत। चमेलाके पक्ष केओ नहि लेतै। एकटा हम जे कहबै जे चमेलियाके भुवनक सङ्ग बियाहि दियौ तऽ सब हमरे पर टूटि पड़त। एतबा कहि भुवनेश्वर भुवनेश्वरक बासा दिस दौगलहुँ। सुशीलाक पाथर सन दृष्टि पीठमे गड़ैत रहल, हमरा चुभैत रहल। भुवनेश्वरक बासा पर लोकक ठठ ठठम ठठ देखलियै। मूड़ी सनियाबैके स्थान कतहु नहि। कहुना घोसिया फोसियाके आङनमे पैसलहुँ तऽ बनौली बाली छाती पीटैत, रौ भुवनेश्वरा, रौ भुवनेश्वरा, हमर धर्म लऽ रौ, रौ भुवनेश्वरा, आब हम की लऽ कऽ जीव रौ भगवती, ये भगवती, हे भुवनेश्वराके लऽ जाउ। भोला मास्टर हाथ चमकाबैत हमरा दिस देख कऽ बाजल, फूल बाबू, एहि सरवाके टीक काटि कारी चून मुँहमे लगा गदहा पर सौंसे गाम घुमेबाक चाही। सारके सभटा खचर पानि घोसारि देबनि। भुवन माथ पर दुनू हाथ धेने ओसारा पर बैसल छल। पढ़ुआ काका कन्हा पर ललका गमछा लेने ठाढ़ छलाह। बजैत किछु नहि छलथि, सुनैत सभ किछु छलाह आ चमेला केबाड़ भीतरसँ बन्द केने कनि कानि रहल छल। भुवन ठाढ़ होइत बाजल, हमर कोन दोख? हम बनौली बालीके आङन पैसऽ तऽ नहि गेलियनि। हुनके बेटी हमरा बासामे नुका आयल छथि। एहिमे हमर कोन दोख? अहीं सब कहू, हमर कोन दोख? मुदा भुवनक गप के सुनैत अछि? ओकर गप के सुनैत अछि? हमरा सुशीलाके पाथर सन दृष्टि मोन पड़ल। विचारलहुँ, किछु बजैए बाजैए पड़त। भोला मास्टरके कहलियै, मास्टर, आइ 7 वर्षसँ चमेलाके बियाह नहि भऽ रहल छै। 7 वर्षसँ शारीरिक भार ओ बेचारी सम्हारि रहल छल। तखन तखन तऽ तोरा सबके ध्याने नहि गेलौ जे कहुना एहि विधवाके बेटीके बियाह भऽ जाय। आ आइ जे ई विधवाके बेटी कोनो नीक आ सुशील पुरुषके अपन देवता बना लैत अछि तऽ तोँ सब मारि करऽके लेल तैयार छह? छी, इएह छियौ तोरा सबके सामाजिक न्याय हौ? पढ़ुआ काका हमरा दिस ताकि कऽ हँसला। भुवन बड्ड भावुक व्यक्ति अछि। हमर उक्ति सुनि ओकरा आँखिसँ सावन भादव झरल। भुवन बेचाराके बाजल, फूल बाबू, हमरा तऽ सुझिते नहि अछि जे की करू। ओ केबाड़ बन्द केने कनैत छथि। सौंसे गाम बोली दऽ रहल अछि। केओ कहैत अछि गदहापर चढ़बियौ, केओ कहैत अछि नाक कान काटि लियौ। एहि फन्दमे तऽ हमर नौकरियो छूटि जायत। गामपर विधवा बहिन अछि, माय अछि, छोट छोट भाय अछि, सभके हमरे नौकरीपर आस छै। आ कि एतबेमे केबाड़ फोलि चमेला चौकठिपर ठाढ़ भऽ गेल। झमटगर केश मुँहक चारू कात आ सौंसे पीठपर झप पसरल। आँखिमे आँखिमे ललौन क्रोधक रेखा गत्र गत्र तमघल तम तमतमायल। माय दिस ताकि स्थिर आ स्पष्ट स्वरमे चमेला बाजल, माय, तोँ एतऽसँ चलि जो। हम एको रत्ती अधलाह काज नहि केने छी। आब जँ हम तोरा सङ्गे जेबो जेबो करबौ तऽ हमर बियाह दोसर ठाम नहिए हेतै। तोँ इएह बुझि ले जे बेटी मरि गेल अछि। माय चुप, भुवन चुप, पढ़ुआ काका चुप, विपतिया चुप, दिनकर भाय चुप, सौंसे गाम चुप। भोला मास्टर अपन 2-3 टा एकतुरिया संगीके कनखी मारैत कहलथिन, मोहन भाय, श्याम भाय, देखैत की छह? चमेलियाके धऽ कऽ घीच लाबह पकड़ि कऽ रामशाला पर लऽ गेल जा। ओहिठाम पंचैती होयत, तखने आन कोनो गप सब होयत। एहन तरहके लोक श्रोतागण सब गाँवमे रहै छै। दुफंगी टाइपके पंचैती करत, लेकिन ओकरामे कोनो ज्ञान नहि रहै छै, परन्तु ओ जायत पंचैतीमे, वएह कहत कि जबरदस्ती हमही करबौ पंचैती। तऽ एहन तरहके ओहो टाइममे राजकमल जीके टाइममे सेहो छलनि। मोहन आ श्याम बाबू बढ़ला। मोहन चट दऽ उछलि कऽ चमेलाके हाथ पकड़ि लेलनि आ जेना मलाह सब जालके जालमे पड़ल माछके घिसियाबैत अछि तहिना घीचऽ लागल। चमेलाके दोसर हाथ श्याम धऽ लेलकै। चमेला चिचियायल, चिचियाइत रहल आ तखन जोरसँ मोहनके दाँतसँ हबकि हबकि लेलकै। क्रुद्ध सर्पणीक दंशसँ छटपटाइत मोहन चमेलाके झमारिके बीच अङ्गनामे पटकि देलथिन। बीच आङनमे चित्त भेल 19 बरखक हृष्ट-पुष्ट युवती चमेला आ तखन ललका गमछी डाँड़मे बान्हि पढ़ुआ काका वज्र सन स्वरमे कहलथिन, मोहन, हटि जो रे मोहना, नहि तऽ कप्पार फोड़ि देबौ हम तोरा। मोहना, कहि रहल छियौ, हटि जो ओतऽसँ, नहि तऽ कप्पार फोड़ि देबौ। आ ई कहिते कहिते पढ़ुआ कक्का कोनमे राखल लाठी उठा लेलथिन आ पढ़ुआ कक्काके हाथमे लाठी कतेक कोन पढ़ुआ कक्काके हाथमे लाठीक कथे कोन भाँप आओर मेघ हो तऽ गाम की परगन्ना भरिमे हुनका सोझाँमे केओ ठाढ़ नहि भऽ सकै छल। मोहना तऽ ठामहि काठ भऽ गेल। पढ़ुआ कक्का चमेलाके आगूमे ठाढ़ भऽ गेलथिन आ कहलथिन के हमरा चमेलाके हाथ पकड़ैत अछि आ तऽ सोझाँ भोला मास्टर आइए झमे आइ आइ आइए चमेला आ भुवनक विवाह हेतै भोला मास्टर आइए चमेला आ भुवनक विवाह हेतै आ हम मन्त्र पढ़बै भोला मास्टर की बज बजता गाममे पढ़ुआ कक्कासँ बेसी धर्मपरायण आ निकृष्ट व्यक्ति के अछि आ से जखन भुवनक पक्ष लै छथिन एखन लोक भरिया भऽ गेल सभ अपन अपन घर दिस विदा होमऽ लागल हम नहि बुझलियै पढ़ुआ काकाके एहन भावना कोना भेलनि कोनो तरहे हो मुदा पुरान गाछक सुखायल जड़िमे जीवनक विकास आ प्रगतिके ई नव नव पाम फूटैत जनमैत देख बड्ड प्रसन्नता भेल आ मुँहसँ निकलि गेल कोपर तऽ बेस श्रोतागण ई एकटा रचना छल हिनकर राजकमल चौधरी जीके ई अन्तर्जातीय विवाह परमे जे छै से ई रचना लिखने रहथिन तऽ रचना केहन लागल अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब सङ्गे एकटा बात कहऽ चाहै छी जे हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे रहै छी देशमे रहै छी वा विदेशमे रहै छी जतऽ कतौ रहै छी स्वस्थ रहू निरोग रहू अपना आचरणके पवित्र बनेने राखू माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए शुभकामनाके सङ्ग जय मिथिला जय मैथिली।